ये विभा जी, अहाँके कोन साड़ी चाहिए? थोड़ा थोड़ा नेट वाला। ए, बक बक लेली, नहीं तर नेट वाला साड़ी में तऽ झल झल देखैत रहे छौ। नहीं, निकाह साड़ी के नाम कहू ना। हाई फाई रेट वाला। बक, हाई फाई रेट वाला साड़ी हम अहाँ लए नहीं लेब देब। ओए हाई फाई रेट के लागी तऽ हमरा घर घरारी सब बेचऽ पड़तै, अपना बाबू वाला सब जमीन बेचऽ पड़तै। बक लेली नहीं तऽ। अच्छा, नहीं कोनो बात छै, 2 कट्ठा खेत बेच के हम तोरा लए साड़ी लाबि देबो नाइटी वाला। आ मतलब ब्लाउज कोन वाला लेबे? चाही ब्लाउज सरिये के सेट वाला। अरे बाप, ओ बाबू, केहन कनिया छै गो, ओकर सब सेहनता पूरा करऽ पड़ैया। नहि कोनो बात छै, जहाँके छै ने 1 कट्ठा और बेच लेबै, 3 कट्ठा बेच के अहाँके ब्लाउज के सेटो लाबि देब आ साड़ियो कीन देब। हम बुझाइया बिलटा देतै गो। हमर याद सतबै छला? हम बुझाइ छलियै कि हमर कनिया कतौ जेतै तऽ हमर याद करतै ग। नहि कोनो बात छै, वएह दुआरे तऽ हम तोरा ब्लाउजो कीन देबो, नाइटियो कीन देबो। और कथी होइत रहै छौ? हमरो ने नींद अबैत रहैया। राति के सुतै छियै तऽ हम तोरे देखै छियौ सपना मे, अना अना करैत रहै छी। आज पहली बार दिल की बात की है। हम सब दिन कहै छियै अपन दिल के बात, अहाँ हमर फीलिंग ने बुझै छियै। तब मन होइ छै ककरो मटर पनीर खा के कतौ चलि जाउ। तहरा के देत बानी राजा बचनिया। गो सुगा गो, हमरा बचन दै छै। अहाँ नहियो दैतियै ने बचन, तैयो हमरा याद छलै, हमरा विश्वास रहै अहाँ बात पर, तऽ हमर कनिया बनबै ने? सातो जन्म बन के रहब तहर कनिया। गो बाबू, सुगा हमर गो, सातो जन्म तक हमर कनिया बनबै। आय हमरा दिल के बात छीन लेलक। I love you गो बाबू। कते नीक से प्यार करै छै हमरा से। अखियों में तोहरे बसवा सपनवा। कते सुंदर छै हमर कनिया, आँख में बसा के रखने छै। हम अहाँके तऽ दिल में बसा के रखने छी। सुनू। दिल में बसल आहा, धड़कन में बसा लिया। तोहर के मान चुकल बानी सजनवा। एकर मतलब हम अहाँके सजनिया बना के नहीं रखने छी? कते झूठ बजैत रहै छै। तोहर के मान चुकल बानी सजनवा। अहाँ सजना बनेबै तऽ हम सजनिया तऽ बनेबे करब आ कनियो बनायब भगताने वाली। देखूं मैं तेरा ही चेहरा। हमर चेहरा देखै छियै अहाँ? वीडियो कॉल पर मात्रे देखै छियै, लेकिन अहाँके चेहरा हम हमेशा देखै छियै सपना में आ बड़ा नीक लगैत रही अहाँके चेहरा। की कहू, अहाँ तऽ स्वर्ग के परी छियै ग। ऐसे नजर में बसा ले। गो बाबू, खाली कहै छै नजर में बसा लू ग। हम कहली ने तखनी हुआ दिल में बसा लेने छी। एकेटा बात के अहाँ 10 के भी कहै छियै, लेकिन बड़ी नीक लगैया। सजना तेरे अच्छा। प्यार में। हमरा प्यार में, हमरा प्यार में की केलिए? हम परदेसी हो गए रे। गो बाबू गो, ओ बाबू, कते नीक से प्यार केलकै, दिल में बसेलकै आ कखनी देखी तऽ कहै छै हम परदेसी भऽ गेलियै। ओ बाबू, कतऽ भऽ गेलै? ओ लोग सब दौड़ा। देखन ना तो लंबे हैं। हाँ, हम भुटबा लगै छियै ग। देखन ना तो लंबे हैं। हमहूँ तऽ लम्बे छियै। 10 बिजली के खंबे हैं। अगो बाबू गो, हमरा बिजली के खंभा नहीं बनो, हमरा बिजली से बड़ डर है गो। एक दिन हमरा के भीड़ रे चलिए से झटका लगल होते जोर से, गो बाबू गो, उठा के पटक देला ओ। लेकिन हम के छी? हमारे पार्टी अरे बाप रे, हम तुरंते अपना कनिया के लाइन पाइन। देखू तऽ कते नीक से कहै छै गा। हाँ, हम एहि के पति छियै। तेरे घर आऊंगी। आओ ना, आओ ना। नहीं है, नहीं है, हम तो दिल्ली में छे। घर में रहबे ना तब हम फोन करब, तब आब की। दुल्हन बन जाऊंगी। दुल्हन बनि जेबै? हाँ, तऽ नहि कोनो बात छै, हम आयब ने दिल्ली से तब हमरा फोन करब, तब हमरा बाबू से बात करा देब अहाँके, तब हमर दुल्हन बनि जाउ। अरे बाप रे, कनिया हमर कते नीक। अकेली रह जाएंगी सखियां बेचारी। गौबा, अहाँके सखिया बेचारी कथी लए कुमार रहत? हम अपना भैया से बियाह कर देबै। भैया, बियाह करबी ने ओकरा से? हाँ हाँ छौ ने पसंद? हाँ। ओकरा से करबी तऽ हम तऽ फेर नहीं, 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 ओकरा सखी से करबे। अच्छा, बुझली बकलेली करा देबै। तऽ बस साथी सब, ई वीडियो एते तक छलै। अगर अहाँ सबके नीक लगल है तऽ ई वीडियो के जरूर शेयर कर दू और लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू और फेर से हम दोसर वीडियो लऽ कऽ अहाँ सबके बीच में उपस्थित फेर से आब।